नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि एकटा अलग प्रकारक व्यक्ति, अलग एहि सेंसमे जे स्वर्गद्वार श्मशान घाटके आ ई कही जे सामान्य रूपसँ गंगा सागर घाट पर एकटा सामान्य रूपसँ मुर्दा जरै छलै, लाश जरै छलै, तकरा एकदम स्वर्ग ओ स्थलके स्वर्गद्वार बनाबऽवला टीमके एकटा सदस्य। आश्चर्य लागल हैत जे स्वर्गद्वारके जखन बात अबै छै तऽ पवन सिंघानियाके नाम अबै छै। स्वाभाविक छै, पवन सिंघानिया जीके तऽ बहुत योगदान छै, लेकिन ओहि सङ्गे सङ्गे हुनकर टीमके ओकर योगदानके सेहो नजरअंदाज नहि कयल जा सकै छै। तऽ ओहि टीमके एकटा सदस्य वा ई कही जे स्वर्गद्वारके जे कमिटी बनल छै तकर कोषाध्यक्ष रविन्द्र चौधरी जी हमरा सब लग छथि। आइ हुनका सङ्ग बात करी जे ओ केना एहिठाम जुड़लखिन आ हुनकर भूमिका की छै। सबसँ पहिने रविन्द्र सर, अपनेके मॉडल खबरक मॉडल संवादमे बहुत बहुत स्वागत अछि। नमस्कार सुजीत बाबू, धन्यवाद। अपने केना जुड़लियै? हम जुड़ली सुजीत बाबू, आइ जुड़ला भऽ गेलै हमरा 15 बरस। अच्छा। और जहिया प्राण प्रतिष्ठा भेलै महादेवके तही मिति से हम जुड़ल छी। और एहि जुड़ावमे श्रवण अग्रवाल जी हमर मित्र छथिन। अच्छा। ओ जे है से कहला कि चलू स्वर्गद्वार एना एना स्थापना भऽ रहल है। पवन जी के जनिए, लेकिन फुल्ली चिन्ह ओहन नहीं रहे। अच्छा। तऽ हुनका जोड़े आबे जाए लगली, आबे जायके क्रममे जे है से चिन्ह भेल। चिन्ह भेलाके बाद ओही जैसे जे है अपने के हम जे है से बाबा के प्रति जुड़ि गेली। अच्छा, माने पहले दिन से, जे दिन प्राण प्रतिष्ठा भेलै तही दिन से अपने लागि? प्राण प्रतिष्ठा से पहले से जे पूजे पाठ होई अपने के बाबा के एक दिन जल में राखल गेलै भरि राति, एक दिन अन्न में, एक दिन रुपया में, सारा चीज कार्यक्रम में प्रतिष्ठा के जी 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 कार्यक्रम होइ छै ताहिमे सब में अपने जी सब में शामिल छी। तऽ अपने पूजा दिस मात्र छी कि आब स्वर्गद्वार के पूरे ओहिसँ जुड़ल छी? जी नहीं, पूरे से जुड़ल छी। अच्छा। पूजा सहित पूरे से कोनो भी काज होते तऽ अध्यक्ष जी सब गोरा से सरसलाह लऽ के ही जी काज जे है। अच्छा, तऽ ई एकरा ई कहि सकै छियै जे शुरूमे अपने भोला बाबा के कारणसँ जी जुड़लियै, पूजा पाठ भऽ रहल छै, लेकिन चूँकि ओकर प्रांगणमे जे छै से सब चीज होइ छै, जखने अहाँके ओ छथिन, ओ बाबा छथिन, तऽ बाबा लग तऽ सब चीज होइ छै। जी जी। तकर बाद जुड़ि गेली कि शुरूमे रहै जे सब चीज जुड़ि जाए? जी नहीं, बादमे मतलब शुरूमे जे जब देखे लगली जे कार्यक्रम शुरू भेलै प्राण प्रतिष्ठा के, मुजफ्फरपुर के गुरुजी रहथिन और शंकराचार्य जी तऽ स्थापना केलथिन, लेकिन ओहिसे पहिले जे 9 दिन 10 दिन के पूजा कार्यक्रम जे है से अपने के मुजफ्फरपुर से पंडित आयल रहथिन, उहे जे है से डेली के कार्यक्रम ओहि जे होइ डेली कार्यक्रम में अपने के हमसब कऽ के 10 बजे राति में घरे जइए। अच्छा। हम और श्रवण बाबू। ई कै वर्ष भऽ गेलै? एकर भऽ गेलै ने अपने के 14, माने 14 बरस। 14 वर्ष लगातार ओहिठाम लागल छी। जी। और प्राण प्रतिष्ठा के बाद वही जो हम श्रवण बाबू पवन बाबू एगो ई विचार भेलै कि कम से कम प्रत्येक सोम के, अच्छा, सोमवारी रुद्राभिषेक, दूध दही घी शक्कर मध, ऐसे जे है से हरेक सोमवारी। अच्छा। केकरो अगर छुतका पड़ि गेलै तैसे लेना देना नहीं, सबके छुतका पड़ि गेलै ओहिके बावजूदो पंडित जी करते, लेकिन करते करते, माने पूजा पाठ में कोनो कमी नहीं जी नहीं, कोई कमी नहीं। अच्छा, अपने के हम तऽ सोम के कहियो काल गेलहुँ, जी जी, शनि के हम प्राय जाइ छी, जी जी, तैयो अपने के देखै छी। हाँ। कहियो काल के इम्हर उम्हर घुमि के एलहुँ तैयो अपने के रहै छी, जखन तखन अपने के देखै छी। तऽ अब जे है अपने के मोटा मोटी साल भर से हमर ड्यूटी नित्य दिन डेली। अच्छा। सुबह स्नान ध्यान कयलहुँ, कयलाके बाद जे है से मंदिर जाके हम और कैलाश एगो किराना दुकान के है, दुनू गोरा जबै, जब तक 9 बजे तक नहीं जबै तब तक बाबा के मुकुट नहीं लगते, जे चांदी के मुकुट बनल है। वो गेला के बाद जे से जल चढ़ैली, बेलपत्र फूल चढ़ा के मुकुट लगा के बाबा के सजैली, आ तब जैसे अपने के 2 माला हमर नित दिन के कार्यक्रम में जाप करे, जाप करे के। अच्छा। हाँ। वो जाप कैली, ओहिके बाद चलि जाप नित्य दिन। अच्छा, जाप के प्रसंग अपने जी जी। हाँ। तो जाप में जेना होइ छै जे अपन खास कऽ जे प्राण लेने रहै छी जे अपने के जाप जे पंडीजी जे देने रहै छै मंत्र में से जाप करै छियै कि ओम नमः शिवाय करै छियै? ओहिमे सुजीत बाबू हमर गुरुजी एगो छथिन प्राणेश्वर मिश्र। अच्छा, हाँ, जे सिरहा जिला वासी छथिन और जोशी भी छथिन। अच्छा, वएह देने छथिन। हाँ, तो वो, हाँ, तो वो हमरा कहलथिन, खोल के लोक नहीं बाजै जाइ छै जे गुरु मंत्र। नहि, तो हमरा खोलो के बोल से वो हमरा कहलथिन कि जब अहाँ एते जुड़ल लोक छी तऽ दूगो काज करू। हम कहली बोलू। तऽ एगो जे है से 108 एक माला ओम नमः शिवाय करू, आ एक माला जे है से अपने के एगो और मंत्र देने है वो कलू। तो ओते जे है से नित दिन जो पछ हम मंदिर नहीं पहुँचली छुटका के कारण या कहीं चलि गेली तो जहाँ छी वही जैसे जे है बाबा से बाबा के जे है से गलती सारा चीज जे है कहि देली कि ओ बाबा हम नहीं छियो आई। एते काज करै छी और बाबा से जुड़ला से सुजीत बाबू हमरा बहुत किस्म के फायदा भेल। फायदा पर एबे करब। हाँ। अपने के की फायदा भेलै? हाँ। हमरा ई कहल जाय छै पवन सिंघानिया के जखन माने स्वर्गद्वार में गेलखिन, जे स्वर्गद्वार नहीं बनल, श्मशान घाट के जखन मोर्चा सम्हारलखिन। हाँ। तो हुनका घर के लोक सब शंका के दृष्टि से देखे, घर के लोक सब कहै जे ई कतऽ से अहाँके चलि आयल। ई घटना अपनहु संगे भेल छै कि केना? अभी तऽ जगह एहन छै जे श्मशान घाट सब जे लोक तऽ पहिने स्नान कर तकर बाद जइहे, ई सब तो कहैत हेती। तऽ की अपनहु से अपने संगे की सब भेल छै घर परिवार के बात? नहीं, घर परिवार में कोनो नहीं। घर परिवार में अपने के मतलब परिवार है, घर में एगो लड़का एगो लड़की। अच्छा, माय छथिन। हाँ, तो माय तो कहैत हेती ने जे कतऽ चलि गेल। नहीं, अच्छा, परिवारो कहै छथिन कि मतलब कोई कि भाई ओहि पर समर्पित भऽ गेल छथिन, ताहिके लेल कोनो पूछताछ नहीं, कखनती एली कखनती गेली से। अच्छा, दोसर हम एक होलसेल दुकानदारी करै छी, हरेक व्यापारी के हम कहि देने छियै कि सोम के हमरा से कोनो काज होतो तो 9 बजे के बाद होतो। अच्छा, ओहिसे पहिले नहीं। एहि लागी पहिले हम हुनका जे है पूजा पाठ कऽ के अबो तभिए काज होतो, बाकी और दिन जे है 6 बजे। ई तऽ एखन के बात भेलै, जखन स्टार्टिंग रहे। हाँ, शुरू में तऽ आखिर कतबो ने कतबो तऽ श्मशान घाट में जायब तऽ बड़ी कठिन काज जी। नहीं, परिवार सबके जे है ने कहियो कोनो किस्म के जे है से आब जेना स्थापना टाइम में जे भाई कहियो 12 बजे गेली, भाई एते लेट केला भऽ गेल, लेट भऽ गेल, एहन एहन काज हेतै के चलते लेट भऽ गेलै। तब लेडीज सबके तऽ अपने के की सुजीत बाबू ई तऽ रहै छै भाई श्मशान में, लेकिन श्मशान में तऽ अपने देखैत होबै सुजीत बाबू कि आब प्राय जे है हरेक संस्कार में आब लेडीज अबै छै, जबकि पहिले लेडीज के वर्जित रहै छलै। हाँ हाँ, कि भाई श्मशान में केना जेतै। और उ ओहि स्वर्ग द्वार में रात के 2 बजे आयल जा, कहीं डर भय के बात नहीं। एगो समय रहे जे हम देखने नहीं छी सुनने छियै कि दिन खनी के ओहि दऽ के लोक नहीं चले जी, डर लगे। लेकिन ओहिके जे उत्थान भेलै पवन जी केलथिन और आइ एते तक पहुँचेलथिन। आ पहुँचला के बाद आइ देखल जाय 2 बजे राइतो में जे है जायल जती तऽ कोनो किस्म के जे है से डर भय के नामे नहीं। आइ अकेले बाबा ओहि जे 2 आदमी व्यक्तिगत भरि राति रहै छथिन महात्मा जी। अच्छा, ई अपने से कहियो होइ छै ने जे भय भेल असगरे छी, कहियो एहन? कहियो सुजीत बाबू नहीं। और एहि कार्यक्रम में अपने के मोटा मोटी लाश तऽ जड़ैत रहै छै, रातिो में 10 बजे जड़ै छै, 11 बजे जड़ै छै। नहीं तऽ राति में एना है कि अपना हिंदू परंपरा के अनुसार तऽ राति में संस्कार नहीं होबक चाही। अच्छा, हाँ, लेकिन कुछ लोग एहन है जे करै छै, ओना जे है से 9 बजे अपने के ताला चाबी लागि जाइ छै। अच्छा, ताहिके बादो जे आयल तकरा? ताहिके बाद आयल तऽ ओकरा राखे पड़तै काल्हि होके। जी नहीं, लकड़ी वाला जे है अपने के वो अपने के जे है से तो चलि जाइ छै ने। अच्छा, शर्मा जी जे है तो सब लकड़ी के जिम्मेवारी तो ओकरे है, तो ओ चलि गेल तऽ ओ लकड़ी तोलते के। अच्छा, जखन अपने टीम से जुड़लियै जी, पवन जी के स्वभाव तऽ एकहोरो छै, ओ जे बात कहि देलक से कहि देलक, माने आब आदमी के स्वभाव छै जे नीक काज तऽ केलखिन जनकपुर में, लेकिन एकहोरो वाला आदमी के संगे केना अपने सब सामंजस्य बैसा रहल छी? हम ओहिमे जते भी 9 आदमी के टीम छियै जी, आइ पवन जी जे कहने छथिन ओहि जा, हाँ, ओहिके हमसब 1 आना बराबर नहीं छियै। 14 बरस से साथ में 15 बरस से छी, लेकिन हुनकर जे देन है आइ सुति के उठै छथिन तऽ सीधा स्वर्गद्वार। बीच में कते आदमी हमरा सबके संपर्क होइत में 14 बरस में हमरा दुकाने पर बैठल छथिन तो पूछ देलथिन कोई आदमी, पवन बाबू आपको खोज रहे हैं, आप भेंट नहीं हो रहे हैं। कहलकै जब खोजो तुम स्वर्गद्वार में हम भेट जाएंगे। और सही बात है अपने के। तऽ ताहिके लेल हमर 9 आदमी के टीम जे है से एकहोरो तऽ एकहोरो छथिन। आ दोसर कि हुनकर कार्य एते जे कयल है ताहिमे हमसब बुझल जा सही कहल जाय या मौखिक कहल जाय, ओ जे निर्णय करथिन सादा काज पर हमसब 9 8 आदमी सही करै लए तैयार छी। आइ तक जे है से जते भी सही भेलै, पौना के कहली कि एगो स्टाफ राखि लू ई सब घुमाबे लागी, कहलकै नहीं नहीं स्टाफ रखेंगे तो 10,000 रुपया लेगा, हम अपने घूम जाते। तो ओहि क्रम में हमरा सब लग अबै छथिन अथी लगे रजिस्टर लगे साइन करो साइन करो, इहो नहीं हम पढ़ै छी सुजीत बाबू में कथी लिखल है। आम के विश्वास छै जे नीके काज, हुनका प्रति विश्वास है कि आम की इमली की लिखल है। जी जी। हमरा लग से गेल ओहि कैलाश जी लग, वो अभी उपाध्यक्ष छै, ओ कैलाश जी हमरा फोन केलक, से भैया अली सही करल कि से की है ओहिमे, हम कहलियै हमहूँ नहीं पढ़लियै। तो हुनका प्रति हमरा सबके ओते विश्वास है। जी जी, पूर्ण विश्वास है। ओ जे सादा कागज पर सही करथिन तो हमरा सबके विश्वास है कि अपने के कोनो किस्म के फर्क नहीं पड़ते। अपने के 1,63,21,000 जे अपने के एही समाज से जे जमा करके अक्षय कोष खोललथिन। जी, हम अक्षय कोष ऊपर एबे करब। हाँ। एकटा जखन कहै छी जे जे ओ कहै जेतै से मानि, कहियो काल तऽ इहो होइ छै जे अपन जाहि व्यक्ति के लऽ कऽ अपने मंदिर में प्रवेश केलियै, श्रवण बाबू के विषय में बात कर रहल छी, श्रवण अग्रवाल छथिन, श्रवण अग्रवाल जी, श्रवण अग्रवाल के बहुत योगदान छै। आइ काल्हि ओ मंदिर में नहीं देखाई छथिन, मंदिर हमरा केओ कहलक। हाँ हाँ, सही बात है। सुजीत बाबू मंदिर मोटा मोटी 2 साल पहले वो छोड़ देलथिन। अच्छा, छोड़ देलथिन कहल जतै तो कोई बड़का भारी मैटर बात नहीं। अच्छा, ओहो छथिन एक होरो आदमी, कारण कि वो हम मतलब पवन से बेसी लगाव महादेव के भक्त एक होरो। हाँ, बुझाइए सर। एहि लागी कि आगा 2 साल पहले अपने के एना शिवरात्रि होते रहे तो पवन राव के सब दिन कहै छी कि देखो पूजा का काम श्रवण हम कुछ नहीं जानते, को भी नहीं जानते, आ हमारा जो विभाग है वो तुमसे नहीं होगा। बात तो सुजीत बाबू सही है, हुनकर जे विभाग है ककरो से नहीं समझते, साम दंड भेद सब करे पड़े छै। जी जी। तो वही कार्यक्रम में अपने के जे है पवन राव से कुछ नहीं भेलै। अपने के मंदिर छोड़लथिन, एहिना पूजा पाठ अपने के जल चढ़ि रहल है, आ हुनकर मेन ड्यूटी रहै छै अपने के जतऽ महाप्रसाद 1000 आदमी के जे हमसब खुअबै छी। जी जी, ओहि जे ड्यूटी मेन हुनके रहल, श्रवण बाबू के। श्रवण बाबू आ ओहो आ ओहि 14 बरस से जी, ई 2 साल से ओ नहि छथिन। तो वो ड्यूटी कार्यक्रम में अपने के हमरा बोलेलथिन, हम एलियै से घी कितना आया था, हम कहलियै 45 किलो घी आया था, तब तो इतना ही रह गया है। हम कहलियै प्रसाद जे बनै छै अपने के बुनिया के, हाँ, उ जे है अपने के बनावे लागी सेवा समिति में भेज छी। हम कहलिए इतना किलो उसमें भेजे, आ बाकी जो है सो शुद्ध घी का हलवा बनता है उसमें गया, आ जो होगा सो बाकी होगा। नहीं तो अगर उसमें आपको बुझाता कि पूजा में कमी हुआ तो ले आते हैं। तो बुझला 3 किलो घी फिर ले ली सुजीत। अच्छा, बात हुई जो कुछ ना वो कह की छथिन, इसका मतलब हम चोरा के हम ले गए घर है। और सब दिन एक बाप के दाखिल जे है, पिता दाखिल उनका जे है इज्जत के लिए। और हमरा हरेक काज में बेटा के जनउ भेलै, अनेक काज में जे है से एगो पिता के भूमिका होइ छै, से हमरा साथे निभेलथिन। जी जी। एते कहला के बाद जे है से अपने के वो हमरा दुकान पर आनाइ छोड़ि देलथिन, संस्था छोड़ि देलथिन, जाके बजाते रहे। माने अहीं संगे खटपट शुरू जी पवन से नहीं। अच्छा, तो बजाते राजनामा जे है से दऽ देलथिन उपाध्यक्ष से। पवन जे है अपन स्वीकृतो कऽ देलखिन। कयला के बाद जे है से ई लगभग 1.5 साल हुनका से हमरा कोई संपर्क नहीं रही सुजीत। अभी बचवा जे मेडिकल में नाम निकाललकै है, तो हुनको रहली एहि बच्चा प्रति बहुत कि भाई बच्चा जे से कुछ कर। तो बौआ के कहली कि बौआ रे आधा किलो मिठाई लऽ के अंकल लग चलि जइहे। अब बौओ आ परिवारो दुनू गोरा जीत पकड़ल कि अहाँके कोनो गारा गरौल लाठी लठौल तऽ नहि भेलै, अहाँके तऽ अभिभावके जकाँ छलै, और अहाँ सब दिन पिता समान मानलियै, तऽ ताहिके लेल अहाँ अगर संगे जेबै तऽ की होतै, आ बेटा ओहिमे जे जीत पकड़ लगली साथे चल। तऽ 2 साल के बाद जे है से हुनका घरमे प्रसाद लऽ के गेलियै। ओहिके बाद हुनकर बचबो सब कहलकै कि अंकल जी पीछे जो हुआ सब भूल जाइए, मंदिर पापा नहीं जा कोई बात नहीं, लेकिन आपका हमरा यहाँ जो प्रेम था पापा का वो बरकरार रहा। तो वो जो है से अभी सोचिता वो बरकरार है, शुरू भ गेल। तो हुनका मंदिरो आनल जाए। हाँ, मंदिरो आनल जाए, लेकिन कहली ने पवन जी जी का एक और है, महादेव के भक्त सब एक और। हाँ, प्रयास तो कर रहल छियै। अच्छा, लेकिन सफल होत कि नहीं सफल होत कहना। हमरा केओ कहैत रहे जे ओहि समय में जानकी मंदिर में जाइ छथिन, मने एहिठाम एहि जे छोड़लथिन तो सीधा जे शाम के शाम किशोरी जी के दरबार में। कते गोरा प्रश्नो कहलकै कि भूतनाथ नहीं जाइ छी, कहलकै वहाँ भी हाँ महादेव है, वहाँ राम जी है, वही जाते हैं सेवा करने। हाँ हाँ, तो वो आदमी जे है खरो जी। आ एकर बाद जे छै से खास कऽ पूजा होइ छै। पूजा में चूँकि आब अपने कहलियै 9 सदस्यीय छै तऽ 9 गोटे के तऽ 9 रंग के लोक होइ छै। ओहिठाम केना सामंजस्य छै? कारण बहुतो एहन संस्था सब छै जे जनकपुर में कहै छै जे असगर केली तऽ ठीक छै, समूह में केली तऽ विवाद भऽ जाइ छै। ओहिठाम केना सामंजस्य बैसै छै? जनकपुर में कोई भी संस्था है तो सब जगह अपने के ओहि चोरी के खेल है। अच्छा, और घपचाली से एगो स्वर्गद्वार संस्था यहाँ नहीं जनकपुर नगर में जे जे कोई चोरी नहीं। आई हमरा सबके ऑफिस के बैठक बैठते, जब तक पवन सिंघानिया जिंदा है तब तक वो अपना संग से चाय खर्चा देते, पानी खर्चा देते, न कि संस्था में लिखत। जी जी। और हम कोषाध्यक्ष छी, याद है कि 5 रुपया खर्चा भेलै में उहे लिखबै। अच्छा, जो अगर पैसा घटे छै जेबी में से संस्था में से तू गला से फेर देबै, लेकिन गलत खर्चा नहीं लिखबै। जी जी। एक उहे संस्था जे जे गलत नहीं होइ छै। और पवन जी के आदेश है कि यहाँ जो गलत, जिस दिन हम 5 रुपया खाएंगे उस दिन हमारा बेटा मरेगा और दूसरा कोई खाएगा उसका भी बेटा मरेगा। जी जी। तो तै के लेल ओहि जे अपने के दोसर की 9 आदमी जे है से कोई हिसाब किताब नहीं खोजे के, ओ जे करै छथिन अध्यक्ष जी एकदम सही करै छै, गलती नहीं करथिन, एते पूर्ण विश्वास भऽ के। आ दोसर कोनो सरसलाह आइ अपने देखल जतै कि एगो पंडित 10, 11, 12 वर्ष रहली, ओ छोड़ के चलि गेल, चलि गेल। ओहिमे पवन जी के गलती नहीं, पंडित जी के गलती, और पंडित जी के समय पूरा भऽ गेल रहलै। जी, ओ महादेव के जे कहै छी जे पूजा, महादेव के जे इच्छा भेलै, कारण कि हमर गुरुजी सिरहा जिला वाला छथिन, ओ 1.5 साल पहिले कहि देलकै ए जे अहाँके तऽ हिनकर से रविंदर जी से समय जे आब ओकर पूरि रहलै पंडित जी के, कोनो न कोनो गलती देखने। हाँ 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 हाँ। आ अदना सा बात कोई बात नहीं, जे 12 वर्ष देखला 3टा बचिया के अध्यक्ष जी हमर विवाह कलकै समाज से भीख मांग के, लेकिन वो व्यक्ति जे है से अपने के छोटा सा बात के लागी जे है से मतलब कनिका टेंशन में बोललै मंदिरे पर से, वो आम्रपाली गाछी नहीं है सुजीत बाबू, से रहे वो गाड़ रोपल, ओहिमे 5-7 टा फल रहे, हुनकर इच्छा रहे फल चढ़ा के बाबा पर आ सबके प्रसाद रूप में खाए, वो कोई ना कोई तोड़ ले। जी। स्टाफ सबसे पूछलथिन, कहलकै हम नहीं देखली, हम नहीं, पंडित जी से अपने देखलिए। ओ सीधा जे है से जे बैठे छथिन ते से खड़ा भऽ कहलकै की हम एहिके ठेकेदार छियै, एहिके रखवारी करे आयल छी कि हम मंदिर के पुजारी छी। पौना ओ सीढ़ी पर चढ़लथिन आ कहलथिन से पंडित जी एगो महादेव के पुजारी छी, एते कड़ा शब्द यूज नहीं होबक चाही, तऽ की हमरा गोली मारि देब अहाँ? पवन जी बड़ा तकलीफ भेलै, उतरि गेलथिन। ओहि दरमियान में सुजीता हम काठमांडू छी बचिया के एडमिशन कराबै। अच्छा। फोन से जानकारी सारा भेल, जानकारी भेला के बाद 1 हफ्ता के बाद अयली तो एहि जगह जिला के डीएसपी, हम, राम बाबूजी, कैलाश, पवन बाबू सब गोरा बैठली नीचा में। पवन बाबू के कहली बोलाओ पंडित जी के, तो कहलकै हाँ बोलाओ, बोलेली। पंडित जी जेहे कहने रहे सुजीता सेहे शब्द ओहो यूज कलकै। बाद में हम कहली पंडित जी में कोनो सुधार होय वाला हबे? तो नहीं कोनो सुधार, हम तो तैयारी छी से अपने सब कहिया फुर्सत देब। जाहिमे डीएसपी साहब कहलथिन पवन जी जसलाई 12 वर्ष 13 वर्ष पाल्नुभयो, उसको 3-3 वटा छोरीलाई बिहे गर्नुभयो, त्यसको यस्तो आवाज छ भने मिनटमा यसलाई बाहिर निकाल्नुहोस्। तो पवन जी कहलथिन कि ठीक है अहाँ कहिया जायब? तो काल्हि। लेकिन बाहर तऽ हल्ला भेलै जे पवने जी ओकरा हटा देलकै। एक शब्द ई जे शब्द कहलियै ओहिमे एको शब्द गलती नहि। कैलाशो जी के विषय में कहै छी पवने जी संगे मतांतर भेलै। नहीं तऽ कैलाश जी तऽ छैहे, मने कथी कहै छी श्रवण बाबू के। नहि, पवन श्रवण बाबू से ओरिजिनल हमरा भेल। आ जे भेल है बात सुजीत बाबू ओहिमे कोनो कहीं कारण है, कोई कारण नहीं। ठीक छै, ओ तऽ की होइ छै एक संगे काज करऽ वाला लंबा ओ तऽ नदी छै, ओहिमे अबै जेतै जाइ जेतै, लेकिन काज में ओहि सब कोनो प्रभाव नहीं पड़लै ओहि सबसँ। जी नहीं, आब इहे महात्मा जे एलथिन हँ तो सब महादेव खोजलथिन ने, पवन सिंह अपने हम कहाँ से खोजबै? आब खोज के एलथिन तो ओरिजिनल संत है। जी जी। आ संत है आ ओ सेवा जे कऽ रहल है अपने के, अब रहि गेलै कि आजीवन हमरा बुझाइया जी निमहि जेतै। आ दोसर की बहुत मतलब इंटर पास केने छथिन और आइ तक जे है संत होते में कोनो किस्म के अपने के ओहि पंडित जी के जे आमदनी होइ छलै ओहिसे बेसी। आइ चावले अपने के जे है हमरा नहि बुझाइ महीना पर 80 किलो चावल 90 किलो भऽ जाइ छै मोहल्ला से। ओहि 81 के चावल चल महात्मा जी के दऽ दै छी। महात्मा जी चावल जे है से नहि के बराबर खाइ छथिन। अच्छा, तऽ ताहि किस्म के लोक ही तो पंडित जी के हटामे पवन जी के कोनो दोष। अच्छा, आब एकरा जे छै से व्यवस्थापन के लेल अपने सबके एकटा अभूतपूर्व निर्णय भेलै जे आब केओ रहै नहि रहै, आर्थिक रूपसँ परेशानी हेतै, ओ केना परिकल्पना एलै? ओ परिकल्पना एलै कि पवन बाबू के जे है से अपने के 11 बरस हमसब 108 सदस्य रहि के अच्छा संस्था चललै। चलला के बाद अब हुनका ई मन में भेलै कि भाई अब कुछ डारो के प्रॉब्लम है तो कुछ एहन कोष कऽ दी। तो बाबा के सामने में संकल्प लेलथिन। अच्छा, हे बाबा से शुरू में उ लेलथिन अपने के 1 करोड़ 21 लाख के, एते कह दै छियो हम नहियो रहबो तो कोई अध्यक्ष आते तो अपन संस्था चालू रखते। ओहि अभियान में लगलथिन। लगैत लगैत में अपने के 3 साल जे पूरे लगली तो शिवरात्रिये के टाइम रहे। सोचित कहलखिन बाबा एहि बेर नहीं शिवरात्रि में पुरलो जाओ तो हम जे है से अपन बसैया के जमीन बेच के लगा के अच्छा कोष खोल के हम नक्की करबो। बोली पौना से नहीं करे पड़ते, स्वयं महादेव जे है से दाता सबके लते ने। दाता सब एते अलै सुजीत बाबू कि 1.21 कथी 1 करोड़ 51 लाख पुरलै। जी, 1 करोड़ 51 लाख 21 हजार। अच्छा, आब ओ अच्छे कोष भऽ गेलै। तऽ आब पौना के कथन कि भाई हम जब तक छी तब तक छी, हम नहियो रहब कोई अध्यक्ष हते पैसा के समस्या नहीं। हाँ नहीं, आ ओहू में जे है से बैंक में ब्याज मात्रे ओकर कोई अध्यक्ष छू सके। अच्छा, अक्षय कोष नहीं छूते, मूलधन है। हाँ, मूलधन ओहि के लेल जे है से पौनाव के कथन। और भी कुछ अगर मैनेजर साहब लिखवा के न्यायाधीश जी से कहीं से भी देना पड़ेगा तो हम देंगे, लेकिन ई पैसा कोई नहीं छूना चाहिए। जी जी, इसका ब्याज अपना छुए। आ ओहू में हुनकर जे है ने आई मोटा मोटी 22 बरस भऽ गेलै। 22 बरस जे श्मशान के सेवा कलकै है। हाँ, तो हुनका संते भऽ जाइ छै। तो हुनका हमसब सुजीत बाबू एक पवन सिंघानिया जी से लनी लै छी। अगर वो भीतर इच्छा से अगर पूर्ण अपन भीतर से अगर केकरो शराब देख तो ओकरा शराब लग। जी जी एकदम, ओ तऽ छै। और वही चीज वही उ मानै छी हमसब। पवन सिंघानिया जी अध्यक्ष जी छथिन से नहीं, ओहि रूप से हमसब मानै छी हुनका। कारण 22 बरस 24 बरस सेवा करना है। आई मान लो हुनकर परिवार, तो हुनकर परिवारों में खासियत है। हाँ हाँ। कि एक शब्द नहीं कि भाई कहाँ नहीं खोजबे नहीं कर जी। आई अरुण सिंघानिया के घटना अपने के मालूम है जे 20 शिव चौक को मारल भेल छै, तैयो अहाँ के राति बिराति अपन ओ रहै छथिन। मारलथिन। ओहि के बाद हुनकर बाबूजी कि बेटा ऐसे ऐसे तुम घर में रहो, कहलके हमको शीशा में बंद कर दीजिएगा, अगर जो टाइम पुर गया होगा तो हम चल जाएंगे ना। जी जी, ओहि के बावजूद ओ नहीं रुकलथिन। उहे जे ड्यूटी है भूतनाथ में से होते रह गेलै सुजीत बाबू। तो अही से संस्था जे है से अपने के चलै छली। शिवरात्रि जे होइ छै प्रत्येक साल। तो जनकपुर में केना पैसा के मैनेज केलकै? आखिर जनकपुर के लोग तऽ कहै छै बड़ी कंजूस होइ छै, पैसे नहीं निकालि रहल छै, लेकिन एके बेर माने 1.5 करोड़ केना निकालि देलकै? मेन की सुजीत बाबू पवन बाबू के सबसे बड़ा कैरियर ईमानदारीता प्लस जे है से शुरुआत केलथिन हरिद्वारी बाबू। सबसे पहिले हुनकर बाबूजी 11 लाख देने। अच्छा, शुरुआत केने छथिन। ओहि के बाद अपने के 2 लाख 1 लाख 5 लाख काठमांडू तक जानकी मंदिर के महंत जी सेहो देने छथिन। तू 51 कते देने छथिन तो बजाबते लिस्टे है। हाँ, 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 काठमांडू से भी पैसा आयल है जी। तो मोटा मोटी अपने के 1 करोड़ 63 लाख में 9 लाख घटा दिल जाए, 1.54। 1.54 में पवन आउ जैसे वो फेसबुक पर निकालि देलथिन जी। तो हुनकर सिद्धांत की रहल कि अपने 1 लाख रुपया देली तो अपने तो दिली तो बुझ छी राष्ट्र बैंक में है भाई, रुपया गलते नहीं होते। हुनकर की सिद्धांत रहल कि अपने के 1 लाख के रसीद जे काट के दऽ देली तब वो एंट्री भऽ गेल। जी जी, तो वो एंट्री वाला 1.54 में तो निकालि देलथिन। हमहूँ सब मोबाइल में देखली। तो हमर मामाजी छथिन, हुनको 1,01,000 देल, हुनकर नाम हम नहीं देखली। तो हम इनका फोन कैली, कतऽ छियै? तो हम तो होटल में है नमस्कार में। हम गेली लिस्ट जे निकालली से महेंद्र मिश्र के नाम तो नहीं है पवन बाबू। अच्छा, देखलथिन तुरंत फोन केलथिन, हाँ नाम तो नहीं है, पैसा तो अगला दिया हुआ, आ पैसा हम बैंकों में जमा किए हुए। लेकिन पुर्जी काट के नहीं दिए हैं, रसीद नहीं दिए हैं, लेकिन भाउचर तो एक एक भाउचर है जी। हम ऑफिस पहुँचते तुम भी ऑफिस पहुँचो, हमहूँ दुकान छोड़ के सुजीत बाबू ऑफिस गेली, सारा भाउचर हमरा देलथिन। हम कहलियै आब जे कते मिला पाओ लाउ हम दुकान पर लऽ जाइ छी। तऽ 9 लाख के फर्क पड़लै अपने के। 9 लाख आब गेली हमसब बैंक, भाई बैंक में तो है रुपया, देलकै के तो या कैंडियती होटल अपने के 5 लाख भेजने रहे। अच्छा, भेज तो देलकै खाता में, लेकिन जानकारी नहीं देलकै अध्यक्ष जी। ए ओतै से पठा देने। हाँ, ओतै से पठा देलकै। एहिना करके 4 लाख रुपया और 1-1 लाख देने है, लेकिन वो जानकारी नहीं देने है। सबके नाम पता लगा के कन्फर्म करके सबके रसीद काट के तब जे है अपने के 1,63,21,000 जे है। अच्छा, ओकर सबके लिस्ट छै कि बैंके में छै लिस्ट अहाँ सबके कार्यालय में? अच्छा, ओतऽ नहि अथी सटने नहि छी जे के कते देलकै? साइड देने छी ने। अच्छा, साइड देने छी। ओहि साइड में अपने के 1,63,21,000 के लिस्ट। अच्छा, बाजार पे फ्लैक्स बोर्ड पर, आ ओहि के जे है जते आदमी देने है अपने ओकर जे है से अध्यक्ष जी के बहुत बड़ा ई है कि तऽ सिर्फ लिस्ट एगो देखे लागी, बाकी जे सबके एगो एहन रहतै जे सदा के लेल ओहि जे व्यवस्थित रहतै कि ई दाता सब जी देने जे दाता सब देने छै तेकर सबके नाम वगैरह जी नाम। लेकिन ई कलेक्शन केना भेलै? ओ बबे के कृपा छै कि मने बलजबस्ती अहाँ सब चढ़ाई के लिए? अच्छा, एकदम केकरो चढ़ाई नहि। चढ़ाई में अपने के ई कहै छी कि शिवरात्रि में जूली महतो जी आयल रहथिन, सब गोटा बैठली, भेंट घाट भेली पहुना से। भेंट घाट भेलाके बाद ओ शायद पूछलथिन तऽ कहलखिन एना एना आजीवन सदस्य के 1,01,000 है। ओ शिवरात्रि के बाद जब बंद भऽ गेलै सुजीत बाबू, तब सुरेंद्र भंडारी जे है से पहुना के खोजलखिन। अच्छा, लेकिन कहलखिन सुरेंद्र आब तऽ दिक्कत हो गेलो, आब तऽ हमर खाता क्लोज भऽ गेलै, अब हम नहि लऽ सकै छी, हम लोग के करबी कथी? हमरा तो छोड़ा छोड़ी के डांस नहीं ने कराबे के, हमरा तो पाई ओतबे चाहिए। अभियो अगर ओकरा खोलल जाए सुजीत बाबू तो 2 करोड़ पर जते। अच्छा, सिर्फ दाता अपने दियते, ओइ जे केकरो साथ जबरदस्ती नहीं भेल। लेकिन फिर दोसर ठाम केना नहीं चंदा दै छै? दोसर ठाम समस्या होइ छै। अच्छा, समस्या होती सुजीत बाबू के नानी कोनो संस्था है जनकपुर में जतऽ अहाँ 50 लाख देबै ओकरा 50 लाख खाय के केना तरीका है ओ सब जनै छै। आई व्यापार संघ के चुनाव भेलै सुजीत बाबू, एक कैंडिडेट के 50 लाख खर्चा है कैला, ओहिमे कथी आमदनी से कहल जाए? हम तऽ नहि देखै छी। तऽ नेता बनतै तऽ एकटा सीढ़ी भेलै ताहि दुआरे। आ उहे 50 लाख रुपया कोनो जे है नीक काज में खर्चा करू से नहीं करतै। जी जी, आई भंडारी हो या जितेंद्र आदि मनीष रमन लड़ल रहला तऽ एहि बेर बहुत गोरा प्रश्न हमरा केलक। अच्छा, से की बात? अगिला बेर तऽ चुनाव में बहुत व्यस्त रही, हम कहली जितेंद्र महासेठ रहे, एहि लए व्यस्त रही कि ओ एगो घराइसी लोक है या दोसर के आदमी सही है ताहिके लेल। जो ओ आदमी जाली रहते तो ओकरा पछाड़ी हम नहीं लेती। अच्छा, आ दोसर पहले तो धमसा जिला के चुनाव हो छलै। हाँ, नगर के भऽ गेलै। हाँ, अपन जहाँ जे 50-100 व्यापारी है सबके कहली रे भाई वोट दऽ के तू देबे करी जितेंद्र महासेठ में दे। तो एहि बेर मनीष रमन, हम कहली मनीष रमन ओकरे कैंडिडेट है ताहिसँ लेना देना हमरा नहीं है, लेकिन हम चुनाव से बहिष्कार छी। जी, माने एतेक ई लाई लंपा सब बर्दाश्त नहीं। लाई लंपा सबसे भारी बात है कि वो 50 लाख खर्चा करे के कोन जरूरी रहलिए? वो कोनो गरीब के कोनो संस्था में एहन दान कर दियौ ने, जे संस्था आई वृद्धाश्रम है अपने के, मानव सेवा है, आई देखल जाए मानव सेवा के आई मान लेल जाए 1.5 लाख भाड़ा तीर पड़ै छै। सबसे दुखद बात तऽ से है। जमीन तमीन तऽ भऽ गेल छै, आब भऽ गेल है, आब रहि गेलै कि घर बनाबे के स्थिति तऽ मानव सेवा के अपना लेलहुँ। जी जी, अब अभियो एक आदमी फोन केने रहल 2 घंटा पहले से, 3.5 कट्ठा के हमर पोरा है से हम बेच दू कि दऽ दी मानव सेवा में? दऽ मानव सेवा में जी घुरत तब ते ना गाय रखने है। अच्छा, गायो है तो मानव सेवा वाला के फोन के लिए अपने इंचार्ज के अभी राजवीर महतो है। अच्छा, फोन के लिए तो ओकरा जे है कहलिए तो कहलकै ठीक है सर। तो ई आदमी जे गेलिए ओकरा अपन पुआर देखा देलकै, कहलकै भाई लऽ। तो ओहि संस्था सब में दऽ ने पैसा सुजीत बाबू, उ भेलै। आई वृद्धाश्रम है, आई बच्चा सबके अपने के जे जनमल बच्चा सब फेंक दै छै आ जे पान नहि ओ जे अपने के आलोक जी आइ काल्हि कते बारी काज केने ओहन ओहन संस्था में दियौ ने। लेकिन आइ 10 गो होटल में अहाँ दारू पिया के जे 50 लाख खर्चा कर देलियै एगो चुनाव के लागी। तऽ हमरा कहल जाती तऽ हमसब ओहिसे साफ बहिष्कार छी, ई काज हमरा नहि नीक लगै। अच्छा, आ हमसब जे सेवा में लागल छी ने तऽ ओ बेकार बुझै छी। हाँ, रहि गेलै कि अपने के बाबा के सेवा में जे आयल हमरे कए गोरा कहलक से एना एना चुनाव लड़ै छी, लड़ जी दू महादेव हमर है, सबके है, जाके जे हुनका कह ना, हाँ वो अगर सुन लेथिन तो बाकी कोई बाल बांका नहीं। चुनाव काल में जनकपुर के जे एखन मेयर जीतल छै मनोज शाह, हुनका बड़ा देखिए ओहिठाम अहाँके बैसल मंत्र सब पढ़ि रहल है। जी जी। तऽ ओ सुजीत बाबू की भेलै, किछु खर्च केलखिन कि नहि? कुछो नहि, मने खाली बाबा के आराधना केलखिन, बाबा के आराधना केलथिन। ओकरा कोई अपने के जे है ने मतलब कहलथिन कि देखू आइ तक बाबा लग जे गेल रही कैंडिडेट से हारलै नहीं। अच्छा, ताहिके लेल अहूँ जे है से चुनाव अथी नॉमिनेशन से पहले जाओ। अच्छा, तो जाओ तो ये जितेंद्र महासेठ के भाई तकरा मार्फत जे है से आयल, चलू भाई स्वागत हो, जे अल सब गोरा पूजा करू। जीतलन, जीतला के बाद जे है से पहुनाव के एकेटा इच्छा रहे कि भाई नगर साफ करू अहाँ। जी, सब दिन उहे कहलथिन, हमरा अहाँके संस्था में पाई के आब जरूरी न। अच्छा, अहाँ नगर केना साफ होत से करू, आ जो जे लाइक कुछ छुटियाब तो हमरा से पूछ ले। जी, एहि लागी कोन प्रसंग, हाँ कोन प्रसंग में जरूरी नहीं रहती तो केला देबै। आ जेना लवारिस फंड है अपने के, ओकर अलग बैंक खाता है, ओहिमे ढोआ धए लवारिस अलै, लाज जरलै, जे जलावन लगलै ओकरा चेक काटि के ढोआ जे है दऽ देलक। फिर ओ घटल, फिर अपन बैग जे है अध्यक्ष जी उठेलन, 10 घर में जाके भीख मांगलन, 10,000 अपने से 20,000 ओकरा से, फिर ओहि बैंक में जमा। बजाबते लिखले कि लवारिस फंड के लेल सब व्यवस्था है, लकड़ी तकड़ी सब देल जेतै। अच्छा, मेयर साहब से कोनो तेहन सहयोग नहीं भेटलै? कोई सहयोग, अच्छा कोई सहयोग नहीं सुजीत बाबू। अच्छा, दीपेंद्र ठाकुर सेहो सुनने रही जे कहने रही जे बाबा के ई करब ओ करब, ओ किछु केलखिन कि नहि? दीपेंद्र ठाकुर सेहो पूजा केलथिन, लेकिन संस्था के लेल अभी कुछ नहीं। अच्छा, आ नहि अहाँ सब मंगबो नहि केलखिन? नहि। तऽ इहो भऽ सकै छै अहाँ सब नहि मंगबै तऽ ओ कथी लए देबाब? जी नहि, तऽ एना है ने, मंगबो ओहि हालत में सुजीत बाबू कि हमरा पास नहीं, हमरा स्वयं सुजीत बाबू दुनिया दियब जे हम मांगे के ला जेबै। हुनका इच्छा हेतै तऽ अपने आबत। हाँ, अपने इच्छा होतै। आइ पूजा ओ अपने के दीपेंद्र जी अभी 1 महीना पहले पूजा केलथिन हँ, चुनाव के कते दिन भेल देख लेल जाउ, लगभग बीच में हमरा 10 बजे फोन केलथिन, भाईजी वो पूजा तऽ करे के बाकी। हम कहलियै तऽ जाउ अहाँ, मंदिर खुला है। हाँ, ओ तऽ सबके लेल छै, सबके लेल छै। फिर पूजा केलथिन तऽ हमरा बोलेलथिन, तऽ ओ जे व्यवस्था कथी है सब व्यवस्था लऽ के दीपेंद्र जी आयल रहथि, पंडित जी वगैरह सब लऽ के, लेकिन अपने के आर्थिक सहयोग कोनो जे है संस्था में करब से अभी तक नहीं केलक। जी। अच्छा, लोक तऽ भीड़ लागल रहै छै, एक दर्शनीय स्थल भऽ गेल छै जनकपुर आबऽ वाला लोक। जी, जहिना जानकी मंदिर जाइ छै, राम मंदिर जाइ छै, रंगभूमि मैदान जाइ छै, गंगा आरती जाइ छै, तहिना स्वर्गद्वारो अबै छै बहुत। हाँ, यात्री से अपने के सुजीत बाबू हमरा सबके बात भेल, माने इंडिया के यात्री से, तो सब 1000 रुपया शायद एगो टेम्पू के लै छै। अच्छा, ओ सब कएटा मंदिर घूमै छै, जाहिमे स्वर्गद्वार तऽ लेबे करै छै। तो कुछ व्यक्ति कहलक कि भाई मंदिर तो बहुत घूमे, लेकिन जो सर सफाई यहाँ है वो कहीं नहीं देखे। तो वो बात तो सुजीत बाबू सही। आई जे है मार्बल लगलै जानकी मंदिर में, आई ओहिमे मुख्यमंत्री खाने है, ठेकेदार खाने है, ओ जे कि जे भी लोग खाने हो, लेकिन आई ओहन किशोरी जी के दरबार में आई वो मार्बल फूटि रहल। जी, लेकिन आई अपने के भूतनाथ मंदिर में 10 रुपया के काज होते, लेकिन वो होते ठोक बजा के, ठोक बजा के। पूर्वाधार मंत्रालय अपने के 19 लाख देलके, जैसे देवाल बच्चा वार्ड के उठली अपने के। जी जी। आ तऽ ताहिके लेल ओहि जे अपने के कमी कुछो नहि है। अच्छा, लोक सब अबै छै जी तऽ बहुते मांगै छै, भगवान के कहै छै कि जे हमरा ई दियौ, ओ नहि होइतै तऽ लोक एबे नहि करितै। हमरा बुझाइए जे बाहर के लोक मात्र नहि, स्थानीय लोक सबके सेहो भीड़ रहै छै। सोम दिन तऽ खैर हुनकर दिने छै, आनो शनिओ के लोक अबै छै तहिना भीड़ रहै छै। अपने सब तऽ मूल अथिये छियै जी, किछु फायदा होइ छै? एकटा सामान्यतया लोक तऽ कहै छै कि जे मंदिर में गेलासँ कथी फायदा हेतै, अपने के की अनुभव कहै? नहि, हमरा तऽ अनुभव व्यक्तिगत एते फायदा है सुजीत बाबू जे हम कहाँ तक वर्णन करू। हम सब तऽ देखै छियै खाली घटे घाटा है, अहाँके दोकान नहि होलसेलर कपड़ा के, तऽ ओ छोड़ि कऽ जाय पड़ै, जाय पड़ै छै ने। तो हमरा ओहिसँ बेसी जते देर हम एबसेंट हेबै ओहिसँ बेसी हमरा बाबा दै छथिन। अच्छा, ओ केना केना दै छी अपने के? कि ओ रहि गेलै कि आइ सपोज देखल जाओ, माने जे भी दुकानदारी अपने के पहले भाड़ा में रहली, आब अपना घर में चलि एली, भाड़ा नहीं लगै छै, लेकिन घंटा 2 घंटा या शिवरात्रि में तो 24 घंटा पार रहै छै, लेकिन ओहिके बावजूदो जे है से व्यापारी आयल नहीं आयल लऽ जेबै काल्हि लऽ जायब, लेकिन लऽ जायब जे अपन व्यापारी अपने से, तऽ ताहिके लागी ओहि हिसाब से हमरा घाटा कहियो नहीं बुझाल। फायदा कते है, हम घर से निकलब सुजीत बाबू तो पहले बाबा के याद करब, और आइ तक जहाँ भी कलेक्शन में गेलिए या कहीं गेलिए तो महादेव की कृपा से बाल बांका जो है कोई सामने होके जो है रोकत कि भाई रोकू मोटरसाइकिल से नहीं। अच्छा। दोसर आई हमर बच्चा मेडिकल में नाम निकाललक है सुजीत बाबू, मेडिकल में नाम जी जी। अच्छा। भादो 1 गते परीक्षा भेल रहलै, जकर रिजल्ट भादो 14 गते अलै, फुल स्कॉलरशिप में नाम निकालल। ओ सब बुढ़वा के कृपा है महादेव के। अच्छा। कारण हमर बच्चो ओतबे लागल महादेव से रहली शुरुए से, ताहिके लेल जे हमरा तो बुझल जा बहुत फायदा है। अच्छा। जे लागल है ओहिमे अपने के आ लगभग अपने के ओहिके प्रति जे है जे लागल है तो सबके फायदा है, केकरो घाटा नहीं। आई हमरा से हमरा डेली तो सिस्टम बना ली, पहले सोम सोम के रहली, आब नित दिन भऽ गेलै अपने। आई बच्चा के एडमिशन कराबे के रहलियै तो निकलली तो हम बाबा के कह दिली बाबा शनि हो रवि के एडमिशन होती, लेकिन सोमवारी हमर नहीं छूटक चाही, आ नहीं छूटते ओहिमे बाबा के सहयोग होती तो नहीं छूटते। तो स्वाभाविक भेलै रवि के 2 बजे तक हमरा एडमिशन भऽ गेलै धरान, आ धरान एडमिशन भेला के बाद बस पकड़ली चलि एली, सोमवारी पकड़ली, राति में 9 बजे जनकपुर छोड़ दिली। तो बहुत बड़ा बाबा के कृपा है बुझल, बाबा के कृपा जी जी, बहुत बस असीम कृपा। लेकिन ई तो बहुत आदमी तऽ कहै छै ढकोसला जी ना, सब तऽ नहीं होइ छै। ओ जे कहै अपने के ने वो भीतर के काला होती। अच्छा। कारण कि वो आ दोसर के अपने के ई नहीं कहलिए, एक मोटा मोटी 14-15वां शिवरात्रि अते आब, एहि बीच में अपने के सरवण बाबू साथे रहैत तो रुद्राभिषेक तो अपने के भरि राति चलै छै। अच्छा। लगभग 12-1 बजैत रहे अपने के, एगो अद्भुत आदमी अलै अपने के सनकाह के रूप पकड़। अच्छा। सरवना कहलथिन बाबू बैठिए, उम्हर चाय बनैत रहै छै भरि राति, भांगो बनैत रहै छै, बाबा चाय पियेंगे तो हाँ चाय दिली, अथी भांग हाँ ला, कल बाबा कुछ प्रसाद लाते हैं, तो दिन में जो 1000 आदमी के खेबजी से प्रसाद कुछ रह जाए जी जी, प्रसादो दिली ओहो खेलथिन सुजीत बाबू। खाला के बाद बाबा बैठिए ये कार्यक्रम भर रात चलेगा। अच्छा ठीक है। ओहिके बाद जे है से वो गेट पर निकलथिन तो हम आ सरवना ओ पछाड़ी पड़ली, पछाड़ी पड़ली तो गेट पर निकलथिन आ सीधा वो किराना तरफ, ठीक 10 डेग 12 डेग जी वो जा रहल छिन, देखै छी ओहिके बाद वो अदृश्य भऽ गेल। तो हमसब जे है प्रणाम केलियै कि स्वयं जे है महादेव से भेंट भेली, आ वो देखे आयल रहथिन कि सब करैए की। तो जतऽ सही ढंग से पूजा पाठ होती ओहि स्वयं जे है से देवता के उपस्थित होय पड़ती एकदम एकदम। तो ओ जे भी काज होइ छै अपने के पूजे पाठ होइ छै एकदम नियम निष्ठा से, कहीं कोनो किस्म के जे है ई नहीं होइ छै जी। और किछु छै जे एहिसँ जुड़ल बात जे हम अपने के जिज्ञासा सब सुजीत बाबू कहिए देलियै। हाँ हाँ जी। बहुत अपने के चूँकि हमरा सबके जे छै पवन जी के तऽ बेर बेर लैते छलहुँ, पवन जी के सहयोगी पवन जी के टीम के सदस्य अपने सब केना जुड़लियै, और अपने सबके जे देखै छी एक दिस प्रसन्न जी जी हरदम जे छै से एकदम प्रसन्न। हाँ जे लोक रहै छै ने व्यवसायी सब कहलक, सामान्यतः व्यवसायी सबके इंटरव्यू करै छियै चाहे बातेचीत करै छियै तऽ बहुत घाटा है, केओ कहलक एतेक चलिए नहि रहल छै, दोकाने नहि चलि रहल है। व्यापार में तभी क्या अर्थव्यवस्था में सबतर घाटा है, एहिमे दू मत के बात न है। एगो अपन जनकपुर के है से बात नहीं, काठमांडू ललू इंडिया ललू सबतर है, लेकिन रहि गेल ओहिके बावजूदो जे भी स्थिति कहियो बेसी चलै छै कहियो कम चलै छै, लेकिन बाबा के कृपा से हम संतुष्ट रहै छी जे चलै छै। आ रहि गेली बाबा से सब दिन एकेटा मंगै छियै, स्वस्थ रही, दुनिया सब स्वस्थ रहे जी। आ बाकी दूगो बाल बच्चा बाबा निकलि जाए, ओहिके बाद जे है हम जे सेवा करै छियै जिंदगी भरि सेवा करबो जब तक जीबो तब तक। आ अपने रविन्द्र सर जी रविन्द्र चौधरी जी मॉडल खबर के लेल अमूल्य समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। ठीक है सुजीत बाबू, अपने बोलेलहुँ एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि है रविन्द्र चौधरी जी जे स्वर्गद्वार श्मशान घाट जनकपुरके सहीमे ओ स्वर्ग जकाँ बना देल गेल छै। पवन सिंघानियाके नेतृत्वमे पवन सिंघानिया टीमके कोषाध्यक्ष रविन्द्र चौधरी छलथि हेँ। आ ई शुरुएसँ जाहि दिनसँ जे छै से स्वर्गद्वारमे महादेवके स्थापना भेलै तही समयसँ जुड़ल छथि आ निरन्तर जुड़ल छथि, एहिमे लागल छथि, समर्पित व्यक्ति छथि। आ एहि सङ्गे सङ्गे जे हिनकर जे एकर योजना एकरा केना आगाँ बढ़ाओल जाय ताहिमे हरदम तैयार रहै छथि से व्यक्ति। ओना पेशासँ तऽ व्यवसायी छथि, कपड़ाके होलसेलर खोलने छथि, लेकिन हिनकर पहचान जे छै से स्वर्गद्वारी श्मशान घाटसँ जुड़ल छै, बाबाके सेवासँ जुड़ल छै। तऽ आओर धार्मिक काज सबमे बहुत सक्रिय रहऽवला लोकमे सँ छथि। तऽ हुनका पुनः धन्यवाद संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।